छै। तऽ हमसब एखन जा रहल छी राजनगर। की करै छी अंश? तऽ एखन साँझ भऽ गेल छै और हमसब एखन राजनगर जा रहल छियै। मोस्टली सब पाबनिमे राजनगर ही जाइ छियै, तऽ जुड़ शीतलो राजनगरमे जायब और अहाँ सब बनल रहब तऽ देखायब जे की सब करै छियै। एखन साँझके टाइम भऽ गेलै, हमरा लागैए 4:30 से 5 बाजि रहल छै शायद। तऽ निकलि गेल छी और ई रास्ता देखियौ केहन लागै छै, जेना लागै छै हमसब कतौ और बाहर आबि गेल छी। एतेक सुन्दर रास्ता के व्यू छै, हम अहाँ सबके देखाबै छी रास्ता राजनगर जायके। और हमरा सब दिस आइ सतुआइन छलैया, तो हम सब आइ भोरे भोरे सतुआ बनेलियै। अहाँ सब कहिया जुड़ शीतल मना रहल छी से कमेंट में जरूर एक बार जे लिखब, कियाकि बहुत जगह 14-15 छै और बहुत जगह 13-14 छै। तऽ हमसब आइ तऽ 13 छै, काल्हि 14 छै, तऽ आइ हमसब जे छै से सतुआइन के लिए काल्हि जे छै से बसिया पाबनि जे होइ छै मोस्टली से हेतै। और कोशिश करब काल्हिके भी ब्लॉग अपडेट करब अहाँ सबके जे केना मनाबै छियै से। और माँ कहलखिन जे हमरा सबके नैहरा वाला गाम दिस मतलब पातरि जे होइ छै तऽ ओ सब काल्हि सतुआइन मना रहल छथिन। तऽ ई भऽ जाइ छै तीथ के कनि हेरफेरके वजहसँ। और ई देखियौ लागैए ने अहाँ सबके रास्ता देख कऽ जे पता नहि हम कोन रास्तामे जा रहल छी। राजनगर वाला साइडके रास्ता ने बहुत ही मतलब एकदम फाका फाका टाइपके रहै छै, एकदम पूरा क्लीन लागत। और साइडमे जखन एखन गाछ सब लागि रहल छै तऽ ओ और भी नीक लागै छै, पूरा हरियाली हरियाली जेना जेना मतलब आउट ऑफ बिहारके अगर केओ लोग, हमर बहुत सारा लोग छथिन तऽ हमरा फेसबुक पर, तऽ ओ सब देखथिन तऽ हुनका सबके कि विश्वासे नहि हेतनि जे हम एखन बिहारमे छियै और राजनगर जायवला रास्तामे छियै। एतेक नीक लागै छै। तऽ हम सोचलहुँ किया नहि, मोस्टली तऽ हम राजनगर जाइत रहै छी लेकिन देखा नहि पाबै छी अहाँ सबके। तऽ हम सोचलहुँ एहि बार जे अहाँ सबके राजनगरके जाइ छियै तऽ पूरा रास्ता केहन छै की छै से देखाबै छी, कियाकि ज़्यादातर तऽ नहि भऽ पाबै छै ने, हड़बड़ी हड़बड़ीमे रहै छै। तऽ आइ एकदम शान्तिमे छै। जुड़ शीतलमे ज़्यादा किछु तऽ होइ नहि छै, वएह बनाउ खाउ और कनि गाछ ताछ पटायल जाइ छै, घर द्वार साफ सुथरा करू, मोस्टली यही सब रहै छै। बाकी पाबनिके जेना तऽ जेना रहै छै ने बहुत बेसी परेशानी से नहि होइ छै। तऽ और अहाँ सबके पता अइ जे राजनगरमे मम्मी पप्पा जी हमर रहै छथिन और ओतौ हमर एकटा घर अइ जेना मधुबनीमे अइ तेनाही। तऽ ताहि लेल हमसब बहुत गोटे हमेशा हमरा क्वेश्चन करैत रहै छनि मोस्टली जे अहाँ कखनो राजनगर रहै छियै, कखनो मधुबनी पहुँच जाइ छियै, तऽ घुमैत रहै छियै। तऽ ओकर पीछा कारण यही छै जे माँ पप्पा ओतऽ रहै छथिन। तैँ हमसब जखन कोनो पाबनि त्योहार कऽ या फेर एना पहिले तऽ मोस्टलियो चलि जाइ छलियै, लेकिन अखन अंशके पढ़ाइ छनि तऽ अंशके पढ़ाइके लेल हमसब बेसी नहि जा पाबै छियै, कम कम कऽ जाइ छियै, लेकिन पाबनि त्योहारमे जेबे करै छियै। और हैया हमर ड्राइवर साहब अपन ड्यूटी पर बेचारा गाड़ी चलाबैत चलाबैत परेशान हो जाइ छथि हर जगह। हम तऽ आरामसँ बैसल रहै छी बगल वाला सीट पर। अहाँ सब ब्लॉग के कंटिन्यू देखैत रहब और लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब जरूर करब। कोनो मिस्टेक रहतै तऽ बतायब जरूर लिख कऽ, जैसे कि नेक्स्ट टू नेक्स्ट ब्लॉग में ओकरा और ठीक करऽके कोशिश करब। अगर अहाँ सब यूट्यूब पर हमर ब्लॉग देख रहल छी, बेल आइकॉन जरूर दबा लिअ ताकि आबऽ वाला जे भी वीडियोज छै ओकर अपडेट अहाँ सबके भेटैत रहे। और अखन बहुत सारा ब्लॉग आयत, कियाकि हमसब जे छै फेर एकटा शायद ट्रिप प्लान कऽ रहल छी, जगह एखन श्योर नहि छै। तऽ अहाँ सब हमर ब्लॉग में बनल रहबै तऽ अहाँ सबके कतऽ जाइ छी, केना गेलियै, की सब देखलियै, ओ सब देखाबऽके प्रयास करब। तऽ ओहि लेल लाइक कमेंट शेयर जरूर कऽ लिअ। हमरा फेसबुक पेज के फॉलो नहि केने छी तऽ फॉलो कऽ लिअ और बनल रहू। आई बाटे जाइ छै बलहा के जतऽ यज्ञ भऽ रहल है से रास्ता ई क्रॉस करैत हम सब जाइ छियै राजनगर। ई तऽ अहाँ सबके पते है, जतऽ बहुत बड़का बलहा हाई स्कूल छै ई शायद। और ओ जे यज्ञ होइ छै बहुत बड़का एकटा, अहाँ सोचू तऽ मिथिलामे कहियो तऽ बहुत बड़का एकटा हिस्टोरिकल यज्ञ भऽ रहल है। चंडी यज्ञ जे छै से बेसी देखबै यज्ञ जे होइ छै महादेव के बेसी यज्ञ होइ छै। और बलहा गाँव के व्यवस्थापक सब हमरा पहिल बात तऽ बहुत नीक लगलै। हम जे घंटा रहलहुँ हुनकर सबके जे वॉलेंटियर देखलियनि बहुत नीक लागल। तखन गुजरलहुँ ओहि बाटे तऽ फेरसँ एक बजे हमरा ओ यज्ञ के टाइम के स्मरण याद आबि गेल। और पूरा गाम साँझ में एकदम रेडी रहैया जे कखन आरती हेतै से चीज। और हम सब अब कनिके देर में पहुँच जाए। हमरा लागैया हम सब जहन अपन गाड़ी से आबै छियै ने तऽ मधुबनी से राजनगर के जायके लेल अगर आराम से जाइए बिना प्रेशर लेने तऽ 20 मिनट में हम सब राजनगर पहुँच जाइ छियै। 20 मिनट और नहीं, और आराम से जेबै एकदम आराम से। एना तऽ ओतेक आराम से जाइ नहीं छियै कियाकि हमेशा ही एकदम धड़फड़ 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 कऽ कऽ पहुँचा दै छथिन, ताहि चलते तऽ 20 मिनट में हम सब घर पहुँच जाइ छियै। और आइ तऽ हम बिसरि गेल छलियै जे हमरा ब्लॉग शूट करऽके, जहन घरसँ निकलि गेलियै तहन हमरा याद आयल अरे ब्लॉग शूट करऽके। हम मोस्टली ब्लॉगे शूट केनाइ बिसरि जाइ छी। और हम सब अब राजनगर प्रवेशे कऽ गेल छी। घुमती अहाँ सब पीछा देखबे के लिए है, बस कनी देर में घर पहुँच जाए। और एखन हम सब देखियौ ई राजनगर में कोन चौक छै, भट्टी चौक पर हम सब छी एखन। हम गाड़ी में चलै छी ना, पता नहीं हमरा एकटा ई बहुत खराबो एकटा आदत है जो हम ना मतलब एकदम एना मगन भऽ जाइ छियै। हमरा ना रास्ता के कोनो आइडिया नहीं रहैया, हम निश्चिंत भऽ कऽ बैसल रहै छियै, तऽ हमरा इहो नहीं पता रहैया ई कोन चौक छै कोन चौक नहीं छै। भट्टी चौक से हम सब गुजरबै। और अब हम सब 2 मिनट में घर पहुँच जाए। सूरज डूबि रहल छै, कते सुंदर ओतऽ से देखऽ में लागि रहल छै, सुंदर लागै छै ना। और ई देखियौ, ई छै राजनगर के फील्ड, ये देखियौ राजनगर के फील्ड। और अखन जे रास्ता से हम सब जा रहल छी ओनाही हेतै राखल, ओनाही राखल। और हमर बामा कात में राजनगर के थाना। हमर दुनू घर जे है मधुबनी और राजनगर वाला वो मेने रोड में है। अतो के घर से रास्ता दिखाई दै छै, मतलब अहाँ ककरो लोकेशन बतेबै तऽ ई देखियौ एकदम राजनगर के थाना पड़ि रहल छै एतऽ। और एतऽ से जेबै हम आइ अहाँ सबके देखाबै छी। जहन हम पहिल दिन अपन दुरागमन में आयल रहियै, कनि आस्ते करू गाड़ी, एही जगह से जे छै हमरा देखायल गेल रहै जे अपन घर एतऽ से देख लिअ। और एही जगह से हम पहले अपन घर देखने रहिए और पूरा अतऽ पूरा डेकोरेशन कयल रहे। और हमरा घूंघट के अंदरे से पापा जी कहने रहे जे अतै से अपन घर देखने रहिए लिअ। तऽ हमरा अखनो तक ओ चीज याद है। ई ब्रह्म बाबा स्थान छथिन, अहूँ सब गोर लाग लिअ। ब्रह्म बाबा स्थान जे छै बहुत जागृत ब्रह्मदेव छथिन और हमेशा हमर सबके रक्षा केलथि। ई हमर घर है राजनगर वाला। और पहुँच रहल छी छागर महाराज ई राखल छथिन। हैं मम्मी आधा से ज़्यादा चीज़ बनाओ लेलखिन हैं। हम एखन जस्ट एलहुँ हैं और ई पता नहीं माँ कथी बड़ी खोला रहल छथिन, शायद ई पूजा ला छै। और सजमनि भूजल, हाँ ई अलग से कर लेल। माँ तऽ आधा खाना बनाओ चुकल छथिन। मासी चालू भऽ चुकल अछि हैया। और ई छै हमर कैंपस, ई छथिन रेंटर के बच्चा, हमर सबके जे भाड़ेदार ओहि कात रहै छथिन। एहि तरफ देखियौ भाड़ेदार क्वार्टर भी छै। और ई छै छागर जे कनी दिनमे एकटा कोनो कबुला छनि भाई साहबके तऽ हुनके बलि प्रदान हेतनि। ई देखियौ मम्मी केला गाछके जे पूजा करै छथिन ओ कते टाके भऽ गेलै। दिल्ली दिल्ली बकरी के खेल कर। और आइ जे देखियो हम मुनगा काटै छी, आधा मम्मी कटने छलखिन हँ, लेकिन हमरा लागैया कि कम हेतै। और अहाँ सबके बता दी जे आइ के दिन में मतलब मिथिलांचल के जे ई पाबनि छै जुड़ शीतल, ओहिमे मुनगा खायल जाइ छै। एक तऽ हमरा लागैया सीजनल के हिसाब से मुनगा एखन भेटै छै तऽ ओ लेल खायल, और जे छै से बड़ी खायल जाइ छै। और अहाँ सबके बता दी मिथिला के बाहर यानी आउट ऑफ मिथिला में लोग आम पहिले से खाए लागै छै, लेकिन मिथिलांचल में जे छै आम के टिकला या आम जे भी होइ छै से आइए के दिन यानी कि जुड़ शीतल के दिन से ही खायल जाइ छै। ई एकटा बहुत ही इम्पोर्टेंट चीज छै जे हमरा पता अछि जुड़ शीतल के बारे में। और आइ के दिन से जे छै आम खेनाइ एतऽ स्टार्ट हो जाइ छै। हमरा लागैया अहू लेल कियाकि एहिसँ पहिले छोट छोट रहै छै और आइ के दिन से कनि पैघ पैघ भऽ गेल रहै छै, तऽ के चलते रीजन होइत हेतै। पता नहि पौराणिक रीजन की की छै, अहाँ सबके अगर पता हैत कि की छै तऽ कमेंट कऽ के जरूर बताउ की रीजन छै, बताउ किया खायल जाइ छै। हमरा पता नहि छलै तऽ हम हुनकासँ पुछलियै हँ तऽ ओ हमरा बतेलै जे मतलब नॉलेज लेबाक चाही हमेशा। तऽ ओ कहऽके तात्पर्य ई छै जे पहिलेके टाइममे मतलब सीजनल अखनो भेटै छै और पहिलेके टाइममे सीजनमे ही भेटै छलै, तऽ वहाँ कहल जाइ छै ने जे भगवान ओही चीजसँ खुश होइ छथिन जे अहाँ पास रहै, अगर हुनका वएह दियौ, मतलब जे भी चीज अहाँके पास अइ। और तऽ आब जे छै हमसब मतलब हमर सबके पूर्वज एनाही करैत एलखिन हेँ, और ई एकटा हमरा सबके लागे कि हमर सबके पूर्वज या पहिले एना होइ छलै, बाबा या दाइ या जे भी छलखिन ओ करै छलखिन, हमरो सबके एनाही करबाक चाही। तऽ हमसब हुनका स्मरणोमे कहि सकै छियै या प्रथा अछि एकटा, तऽ ओकरा जे छै ओकरा प्रथा छै तऽ ओ लेल जे छै से एकरा रिपीट करै छै। कथी कहै छै? दोसर बात ई छै जे मतलब मुनगा होइ या आम होइ या कोनो भी चीज जे अपना सब खाइ छी कोनो भी फेस्टिवलमे, ओहिके पीछा बहुत बड़का रीजन छै जे त्योहारमे जे ई चीज किया खायके चाही। कियाकि देखियौ अखन के सीजनमे यानी गर्मी बढ़ि रहल छै तऽ हमरा सबके ओ चीज खेबाक चाही जाहिमे पानिके मात्रा अपना सबके शरीरमे प्रॉपर भेटै, फाइबर जे होइ छै से भेटै। और जेनाकि गर्मीमे बीपी वगैरह बढ़ै छै तऽ ओहि सबके लेल भी हम सुनै छियै मुनगा जे छै हेल्पफुल होइ छै, आराम दै छै, ई सब खेबाक चाही। और कढ़ी यानी कि ओहो ओहिमे दही रहै छै तऽ ओहो पेटमे ठंडा करै छै। कहऽके तात्पर्य मतलब ओतेक ज़्यादा तऽ फेर नहि बता सकै छी छोट सन ब्लॉगमे, जे जते भी चीज खायल जाइ छै ओहिके पीछा एकटा रीजन छै और ओ जे छै हेल्थ के लेल बढ़िआँ होइ छै, ताहि लेल खेबाक छै। अहाँ सब बनल रहू आगाँ तक तऽ और नॉलेजेबल चीज बतायब। इलेक्शन के टाइममे हम गुरुजी एतऽ जे छै से बतिया, बतिया जानै छियै बहुत लोक एकरा ककड़ी भी कहै छै, पप्पा जी एकरा बतिया कहै छथिन। तऽ हमसब एखन बतिया खा रहल छी नून लगा कऽ। पप्पा आनने छलखिन हेँ बाजारसँ, तऽ अचानक प्लान भऽ गेल। आब हमसब जा रहल छी राजनगर के राज पैलेस, एतऽ के बहुत नीक मोमो और चाय ठंडा खुललैए। बच्चा सबके कटोरा लऽ के खड़ा रहे पड़े। दुर्गा पूजा चलै अरे ठेला छै, कोन जगह छै जतऽ अमीर आदमी होय या गरीब ओकरा कटोरा लऽ के ठाढ़ होय। जमीन टूटा हुआ था गोलगप्पा वाला ना, गोलगप्पा वाले के पास ना वो कटोरा लेके खड़ा रहता है, चाहे वो क्या हाथ में देगा। हाँ बात सही कहलियै। देखियो करी दुनू भाई के गप सब। ऐसा ऐसा हाथ में देता यहाँ पास टुक टुक कतऽ जाइ छियै हमसब? हाँ दिल्ली जाइ छियै, गाड़ी से दिल्ली जेबै? कहू ने की करबै? फ्रेंच फ्राइज केना खेबै? आइसक्रीम में डुबा के फ्रेंच फ्राइज खेबै? और हम सब कनी चाय पांडा के ऑनर से बात करब जिनकर केहन रेस्टोरेंट चलि रहल छनि से सब देखायब। आ ओहिसँ पहिले कनी देख लिअ जे हिनकर दुनू भाईके की गुफ्तगू और ई सब चलै छै कानमे जाकऽ एकदम। तऽ पहिले चाय पांडा वाला देखियौ, ई जकर मोमो स्टोर छै ने ओकर बहुत नीक चलै छलै, तऽ वएह खोललथि है। कनी देरमे बात करब। देखियौ कनी एकरा दुनूमे की खुशू खुशू कऽ रहल छै। रहल भैया अहाँके स्टोर और ई कते दिन पहले खोलने छलियै अहाँ मोमो पांडा? दुर्गा पूजा के फर्स्ट डे 15 तारीख के ओपनिंग भेलै, फरवरी 1 फरवरी। अच्छा, मतलब ओकर रिस्पांस भेटला जाहि के अकॉर्डिंग तहन ई खोललियै ने? कस्टमर के मतलब डिमांड के अनुसार। अच्छा, और मोमो में अहाँ के पास की रहैया? बस 2 प्रकार के मोमो छै अपना पास, वेज मोमो और पनीर मोमो। और किया अहाँ नॉनवेज नहीं रखने छी? अपन कॉन्सेप्ट एक बार जी बतायब। धर्म से हम हिंदू छी और माता के प्रांगण में अपन दुकान है। हाँ। देखियो कते नीक चीज लागल, अपना सब हिंदू छियै तऽ ओहिके लऽ कऽ बहुत लोक हिनका सबके कहलखिन हेँ जे अहाँ सब नॉनवेज भी राखू, लेकिन ओहिके मेंटेन कऽ कऽ। और ई सब एखन हम आयल छलहुँ हेँ लास्ट टाइममे तऽ ई चाय वाला नहि छलै, चाय पांडा मोमो खा कऽ गेल रहियै। अहाँ सब राजनगर आबै छी तऽ जरूर विजिट करू एतऽ। अहाँ खाउ ने, हम एगो दूगो हमहूँ खायब चाय। खा ले ने तऽ ओहिमे बचियो गेलै। दालि काल्हि दालि पूरी बनतै ताहि लेल। और देखियौ बॉडी तऽ पहिले देख लेने छलियै, एहिमे छै आलूके तरुआ जे हम बना रहल छी और फेर खायब, फेर खा लेब अब हमसब। और आइके ब्लॉगमे एतबे, फेर भेटै छी काल्हिके ब्लॉगके साथमे। आशा करै छी अहाँ सबके हमर ब्लॉग आइके नीक लागल है तऽ वीडियोके लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर करब। बाय, जय मिथिला। और अहाँ सबके जुड़ शीतलके बहुत बहुत शुभकामना और जुड़ायल रहू, धने पुते भरल रहू सब गोटे।